पूरा विश्व सनातनी छलै, किया तऽ धर्म संसारमे एकेटा छै, आओर कोनो धर्म नहि छियै। ओ मजहब छियै, पंथ छियै, विचारधारा छियै। भगवानो एकेटा छथिन, हुनके केओ साकार रूपमे, केओ निराकार रूपमे पूजै छै, केओ सगुण रूपमे, केओ निर्गुण रूपमे। अलग अलग पंथ भए सकै छै, मजहब भए सकै छै। तैँ पुरीके शंकराचार्य कहै छथिन सबके पूर्वज हिन्दू छलै, सनातनी छलै। पुरी पीठाधीश्वर स्वामी निश्चलानंद सरस्वती जी महाराज के शिष्य जे लगातार एखन मिथिला में घूमि रहल छथि और सनातन धर्म के अलख जगा रहल छथि। हमरा संगे एखन प्रेमचंद्र झा जी छथि, हुनकासँ बात करब और जनबाक कोशिश करब जे मिथिला में एखन कोन चीज के उद्देश्य लऽ कऽ अहाँ जनता तक भी के बीच में जा रहल छी और सनातन धर्म के हमरा सब कतऽ देख रहल छी। पूज्यपाद जगतगुरु शंकराचार्य गोवर्धन पीठाधीश्वर महाराज जी के चरण में कोट कोट प्रणाम। महाराज जी के निज सचिव स्वामी जी के चरण में वंदन। अहाँ के चैनल के ललित जी के, मिथिला मिरर के साक्षात सहयोगी एंकर के बहुत बहुत धन्यवाद जे आइ जकरा लेल पुरीके शंकराचार्य राति दिन सतत प्रयासरत छथि सनातन मान बिन्दुओंके रक्षाके लेल, किया तऽ हुनकर उद्देश्य छनि सनातन धर्म बचतै तऽ मानवके कल्याण हेतै, विश्वमे शान्ति हेतै आ भारत पुनः विश्व गुरु हेतै। एहि विषयपर पहिल बेर अपने सब सामने एलहुँ हँ। आ मिथिलाके जे गौरव छै, यदि संसारमे आइ जे दिव्यता देखै छियै ओ सब दिव्यता वेदसँ एलै हँ। पूज्य गोवर्धन पीठाधीश्वर महाराज गुरुदेव से कहै छथिन, लिखै छथिन, ओहि दिव्यताके आगाँ अग्रसर बढ़बैमे सबसँ पैघ भूमिका मिथिलाके छै। मिथिलाके मनीषी जे भेलाह हँ से यदि 10 दर्शनके बाद, विद्वानके बाद किछु करबै तऽ पूरा संसारमे जे 10 हेथिन ताहिमे 4टा जे छै से मिथिलेसँ गेल हेथिन। ई मान्यता त्रेता, सतयुग, द्वापर आओर कलयुग सब युगसँ ई आबि रहल छै। कलयुगोमे ई परम्परा रहलै हँ जे एक से एक मिथिलामे विद्वान भेलथि हँ आ जे विश्वके मार्गदर्शन देलखिन हँ। पूरा विश्व सनातनी छलै, किया तऽ धर्म संसारमे एकेटा छै, आओर कोनो धर्म नहि छियै। ओ मजहब छियै, पंथ छियै, विचारधारा छियै। भगवानो एकेटा छथिन, हुनके केओ साकार रूपमे, केओ निराकार रूपमे पूजै छै, केओ सगुण रूपमे, केओ निर्गुण रूपमे। अलग अलग पंथ भए सकै छै, मजहब भए सकै छै। तैँ पुरीके शंकराचार्य कहै छथिन सबके पूर्वज हिन्दू छलै, सनातनी छलै आ ओकर जे जड़ि छै से मिथिलेसँ छै। त्रेते नहि, सतयुगोमे ई बहुत प्रमाण एलै हँ। पूज्य शंकराचार्य जी महाराज हमरा सबके सेहो मार्गदर्शनमे बतबैत रहै छथिन आ हुनकर तऽ यूट्यूब पर गोवर्धन मठ पुरी लिखबै तऽ 4500 बेसी प्रश्नक जवाब छै। तैँ पूरा विश्व हुनकासँ मार्गदर्शन लै छै। अपने सुनने हेबै जे आदिगुरु शंकराचार्यके प्रादुर्भाव ईसासँ 507 वर्ष पूर्व भेल छलै। जन्म प्रकट तऽ हुनकर भेलनि दक्षिण भारतके केरलके कालडी नाम गाममे, लेकिन हुनकर जे जस प्रतिष्ठा और सनातन व्यवस्था सुदृढ़ तखन भेलनि, विधर्मी पर तखन बल पड़लनि जखन ओ मिथिलामे एलखिन आ मंडन मिश्रसँ शास्त्रार्थ केलखिन। सनातन धर्ममे आओर मिथिलामे जे नारीके सम्मान भेटै छै से संसारमे कतहु, जनक जननी जानकी मिथिलाके तऽ छथि, लेकिन उभय भारती ओहि जस प्रतिष्ठाके पूरा विश्वमे प्रतिष्ठित केलखिन। मण्डन मिश्र साक्षात ब्रह्माके अवतार छलाह। अहाँ अपना चर्चामे सुनने हेबै, जखन मण्डन मिश्रके ओहिठाम पहुँचलखिन आदिगुरु शंकराचार्य, तऽ ओतऽ सप्त ऋषियो छलखिन, यामिनी छलखिन आओर ऋषि सब छलखिन, लेकिन ओ पहचानि गेलखिन साक्षात मण्डन मिश्र ब्रह्मा छथि आओर ई जे आबि रहल छथि साधारण बालक, ई साक्षात भगवान शंकर अयलाह हँ। तऽ जहन शंकर आओर ब्रह्मामे वार्तालाप हेतै तऽ ओहि बीचमे हमरा सबके कोन काज? अपन उपयोगिता के बुझैत ओतऽसँ चलि गेलाह जे एहि बीचमे हमरा नहि पड़नाइ। तैँ हुनकर पत्नी उभय भारती मध्यस्थ भेलखिन। बाँकी कहानी अहाँके सबके चैनलवलाके बुझले छनि। तऽ शंकराचार्य जी 2021 मे जखन ओ चातुर्मास व्रतमे छलथि, जुलाई अगस्तके समय हेतै, एक दिन दुर्गा जीके हुनका कक्षमे एक प्रतिमा छनि, फोटो छनि, ओहि सामने एलखिन तऽ एकाएक हुनका मुँहसँ निकललनि हिन्दू राष्ट्र, हिन्दू राष्ट्र, हिन्दू राष्ट्र। ओ घोषणा केलखिन आ ओहि दिनसँ हुनकर अभियान ओहिठुमसँ चालू भेलै। लोक सोचि नहि सकै छलै जे भारतमे हिन्दू राष्ट्रके बात हेतै, हिन्दुत्वके बात हेतै, लेकिन शंकराचार्य जीके अभियानके जन जन तक आइ पूरा विश्व ई मानि रहल छै जे बहुत शीघ्र भारत आओर नेपाल हिन्दू राष्ट्र होमय जा रहल यऽ। आब गाँवके कोनो जङ्गलमे पहाड़मे कतहु जेबै, पिछला अगस्त आओर सितम्बर महीनामे हम दक्षिण भारतके तमिलनाडु प्रान्तमे गेलहुँ, कर्नाटक गेलहुँ, तेलङ्गाना गेलहुँ आओर महाराष्ट्र गेलहुँ। 35 जगह हिन्दू राष्ट्र सम्मेलन के लिए हमरा किष्किंधा क्षेत्रके पहाड़ों पर जाइके मौका भेटल। आदिवासीके बीचमे मीटिंग के लिए ओतौ हिन्दू राष्ट्र, हिन्दू राष्ट्रके चर्चा भऽ रहल छै। तऽ ई जे जनजागरण छै से भारत नेपालमे हुनकर अभियानके हम सञ्चालित करै छियै। आ जतऽ कोनो कॉलेज छै, विश्वविद्यालय छै, संत महात्माके बीचमे जतऽ 50-60 परिवार, क्या तऽ शंकराचार्य जी महाराज कहै छथिन जे 60-65 वर्षके बाद तऽ सरकारो रिटायर कऽ दै छै, यानि रिजेक्ट कऽ दै छै। तऽ झाजी हम हुनका जे ज्ञाने देबनि तऽ ओ ज्ञान लए कऽ की करथिन, 10-20 सालमे ऊपर चलि जेथिन। यदि हुनका पोता पोतीमे ओ संस्कार आबि जेतै तऽ हुनका बेटा पुतोहके सेहो कल्याण हेतनि आ भव्य भारतके सेहो निर्माण हेतै आओर सनातन व्यवस्था सेहो स्थापित हेतै। हुनकर उद्देश्य छनि धर्म नियंत्रित, पक्षपात विहीन, शोषण विनिर्मुक्त, सर्वहित पद सनातन शासन तंत्र भारतमे स्थापित करैके लेल की करक चाही? सुसंस्कृत, सुशिक्षित, सुसंस्कृत, सुशिक्षित समाजके व्यक्तिके निर्माण करतै। तऽ ई निर्माण कखन हेतै? जखन गाँव गाँवमे जेबै। पूज्य शंकराचार्य जी कहै छथिन पहिने ई परम्परा छलै जे संत महात्मा सब गाँवमे घुमै छलखिन, टोली बना कऽ जाइ छलखिन। जेना पूज्य चेतन महाप्रभु की केलखिन, हुनकर भजन कीर्तनके टोली छलै, गाँव गाँवमे अलख जगबै छलखिन। ई परम्परा सब आब धीरे धीरे लुप्त हो गेलै। आइ दुखक बात छै। शंकराचार्य जी कहै छथिन जे दुनिआके सबसँ बेसी रामलीला एखन देखल कतऽ जाइ छै? इंडोनेशियामे देखल जाइ छै, मुसलमानक देश छै। चीनमे देखल जाइ छै, रसियामे देखल जाइ छै। जे मिथिलाके परम्परा, हमहूँ बच्चा छलहुँ तऽ गाँव गाँवमे रामलीला होइ छलै, रामलीला होइ छलै आ कहै छलै दरभंगाके मिथिलाके लोकसब एलखिन हँ रामलीला करै लए। हम जखन दक्षिण भारत जाइ छी, राजस्थान, गुजरात, पश्चिम यूपी पर गेलहुँ तऽ मिथिलाके आबै छलखिन, रामलीला करै छलखिन, तऽ आब मिथिलोमे नहि पायल जाइ छै। तऽ पुनः ई व्यवस्था जे मार्गदर्शन मिथिलाके मनीषी सब स्थापित केने छलखिन, तेना शंकराचार्य जी कहै छथिन केना हेतै। तही क्रममे हम गाँव गाँवमे गोष्ठी सभा कऽ रहल छियै। हमर इएह अगिला सवाल छलै आओर अन्तिम सवाल सेहो, जे अहाँ कहलियै जे सबसँ जरूरी छै कि जे नव पीढ़ी सब छथि हुनका सबमे जागरूकता बढ़नि सनातन धर्मके लऽ कऽ, आओर जे हिन्दू राष्ट्रके जे अहाँ सब ई सोचिकऽ आगू बढ़ल यऽ जे हिन्दू राष्ट्र बनेबाक छै। आओर गंगा सागर जतेक साल हमसब पछिला बेर गेल रही, ताहिसँ पछिला बेर गेल रही, तऽ अहाँ सबके ई जे सबसँ बड़का ई बात छै जे हमरा सबके हिन्दू राष्ट्र बनेबाक अइ, भारत भव्य बनेबाक अइ। तऽ आब जे फेरसँ गंगा सागरके मेला होबऽवला छै आओर बहुत दिन बेसी नहि छै आब तिला संक्रान्तिमे, तऽ अहाँ सबके एहि बेरका की छै आओर केना फेर ओतऽ जाकऽ इएह जे चीज छै फेरसँ, जेना मिथिलामे अहाँ ई सोचिकऽ एलियै जे हिन्दू राष्ट्रके जे चीज छै से लोक लग रखी आओर नव पीढ़ीके एहि लए जागरूक करियै, तऽ फेर गंगा सागरमे एकर की आयोजन छै? हमर सबक व्यवस्थामे सनातन धर्ममे 4 युग छै, 4 धाम छै, 4 भगवानके अवतार होइवला छै, 4 वेद छै, 4 वर्ण छै, 4 आश्रम छै, 4 दिशा छै। आ सबसँ पैघ अहाँ जे उत्सव कहै छियै से गंगा सागरमे होइ छै। सब तीर्थ बार बार, गंगा सागर एक बार। कहक मतलब एको बेर जे गंगा सागरमे डुबकी लगा लेब तऽ अहाँके अपन तऽ कल्याण हेबे करत, अहाँके जे वंशज छथि, पूर्व वंश जतेक पूर्वज छथि सभक उद्धार हेतै, जेना भागीरथी जी केने छलखिन गंगाके आनिकऽ। तऽ ओहिमे हमरा सबके उद्देश्य छै जे नॉर्थ ईस्ट बंगाल, बिहार, उड़ीसा आओर नॉर्थ ईस्ट लए कऽ ई क्षेत्रमे सबसँ होइ छै। तऽ पुरी शंकराचार्य जी के भाव ई छनि जखन हम ओहि जगह जेबै तखन जे सनातन परम्पराके रक्षा हेतै। जहन ओ 25 सालसँ ई जा रहल छथिन, फिक्स छै, ओतऽ धर्म सभा होइ छै, ओतऽ क्वेश्चन आंसर सेशन होइ छै, संगोष्ठी कहै छियै, ओतऽ प्रेस वार्ता होइ छै, जतेक देशके खास करके बंगाल उड़ीसाके मीडिया आबै छथिन, मार्गदर्शन लै छथिन। तकर बाद ओतऽ शाही स्नान होइ छै, शंकराचार्य जीके सान्निध्यमे स्नान करै छथिन लोक, आओर समुद्र आरती होइ छै। तऽ 5 प्रोग्राम होइ छै। ई यात्रा 12 जनवरीके प्रत्येक साल बड़ा बाजार सत्संग भवनसँ प्रस्थान करै छै आओर 13, 14, 15 तारीखके स्नान केलाके बाद पुनः वापस एथिन एहियो बेर शंकराचार्य जी। आ पुनः जे हर साल 20 लाख करीब पूर्वी क्षेत्रमे जे कल्पवास होइ छै तीर्थराज प्रयागमे, महाराज श्री अपना आश्रममे नहि जाइ छथिन, ओ शिविरमे रहै छथिन। एक शब्द आओर जोड़ि देब, एहि हिन्दू राष्ट्रके लेल विश्वव्यापी 2 बेर हमरा द्वारा सम्मेलन शंकराचार्य जीके सान्निध्यमे तालकटोरा स्टेडियममे भेलै। राजा रंक जतेक भारतमे छथिन, विश्वमे छथिन, सबके लेटर हुनकर संस्था आदित्यवाही संस्थाके हम अध्यक्षो छलियनि, तऽ सबके देलियनि आ भव्य भारतके निर्माण भेल। अंतर्राष्ट्रीय रामनवमीके अवसर पर सेहो 22 दिसम्बरके जनकपुरमे भेलै। तकरा लेल ट्रेन भारत नेपालमे जे नहि छलै, पुनः भऽ गेल छलै स्थगित, तकरा चालू करायल गेलै। ई जे अहाँ शरीर देख रहल छी, एहि शरीरसँ आओर किछु अखन तक काज नहि भेलै। सनातन धर्मके जे पूरा विश्व लोक कहै छलखिन जे ढोंग छियै, पाखण्ड छियै, ई गररियाके गीत छियै, वेद सब जे छियै से किंवदंती छियै, संत महात्मा पढ़ल लिखल नहि होइ छथिन, से 2015 से लए कऽ 2024 तक भारतमे एहन कोनो संस्थान नहि छै। भाभा एटॉमिक रिसर्च सेंटरमे शंकराचार्य जीके लऽ गेलियनि तऽ ओ अणु आओर परमाणु पर प्रवचन देलखिन। एम्समे दिल्लीमे लऽ गेलियनि तऽ मेडिकल साइंस पर कहलखिन। चार्टर्ड अकाउंटेंट एसोसिएशन बम्बईमे लए गेलियनि तऽ फाइनेंस पर बाजलखिन। आइ हम अहमदाबादमे लए गेलियनि तऽ मैनेजमेंट पर बाजलखिन। जतेक पैघ सुप्रीम कोर्टके जस्टिस, जज, सोलिसिटर जनरलके सुप्रीम कोर्ट बार एसोसिएशनमे 5 मार्च 2018 के संविधान पर प्रवचन देलखिन। 200 अधिक ग्रंथ लिखलखिन हँ। आ अखनो कहै छथिन जे 1 लाख पेज दिमागमे यऽ, समय नहि रहैए जे उतारब, जहन कि जड़ जड़ शरीर छनि, हुनकर उम्रो 83 प्लस भऽ गेल छनि, 2 बेर विष पियाल गेल छनि, 5 बेर नागसँ डसायल गेल छनि, 22 बेर काँच हुनका देल गेल छनि, आ तकर बादो 365 दिनमे 250 दिन यात्रा पर रहै छथिन। ई सब योगदान मिथिलाके छियै, मिथिलाके माटिके छियै। हुनकर पूर्व नाम निश्चलानंद सरस्वती जी महाराज, जे अखन वर्तमानमे नाम छनि, पूर्वमे बच्चामे नीलाम्बर झा छलनि, और छोट छलखिन तऽ बहिन सब जे मरि मरि जानि तऽ घूरन झा नाम छलनि। तकर बाद ढंगा हरिपुर बक्सी टोलमे मिथिलाक छै। मंडन मिश्रके बाद ई जे 2500 वर्षके परम्परा छै, दोसर बिहारसँ मिथिलामे, मिथिलासँ शंकराचार्य जी भेलखिन, जिनकर लोहा पूरा विश्व आइ मानि रहल यऽ। हर हर महादेव। हम जयघोष के बाद एहि वक्तव्यके शेष करब। धर्म की जय हो, अधर्म का नाश हो, प्राणियों में सद्भावना हो, विश्व का कल्याण हो, गो माता की जय हो, गो हत्या बंद हो, भारत अखंड हो, हम भारत भव्य बनाएंगे, हम हिंदू राष्ट्र बनाएंगे, हम भारत भव्य बनाएंगे, हम हिंदू राष्ट्र बनाएंगे, हम भारत भव्य बनाएंगे, हम हिंदू राष्ट्र बनाएंगे, इंदु सर से मान सर तक भारत बृहत बनाएंगे, हम हिंदू राष्ट्र बनाएंगे। बहुत बड़का लक्ष्य लऽ कऽ जे हिंदू राष्ट्र और सनातन धर्म के प्रचार प्रसार करबाक जे हिनकर लक्ष्य छनि, तकरा लऽ कऽ अलग अलग शहर और अलग अलग जगह जाइत रहै छथि। और इएह अपना आपमे बड़ पैघ बात छै कि मिथिला ज्ञानके धरती अछि और एतऽसँ बहुत पैघ पैघ जे बुद्धिमान लोक सब, जे बड़का बड़का लोक सब निकलल छथि। और सबसँ बड़का बात छै जे स्वामी निश्चलानंद सरस्वती जी महाराज जे हमर सबके मिथिलेके छथि और हिंदू राष्ट्र बनेबाक जिनकर ई शिष्य छथिन, ई सब लक्ष्य लऽ कऽ पूरा देश दुनियामे घुमि रहल छथि। भेटै छी फेर कोनो अगला अंकमे। नमस्कार, धन्यवाद।